हमरा लेल विश्वकर्मा बाबा विश्वकर्मा बहुत बेसी महत्व राखै छथि। कहि सकै छी तऽ कोनो देवी देवतासँ बेसी महत्व राखै छथि। जहन हम जीरो रही, किछु नहि रही, एक आदमी नहि जनै छलै, एक रुपया नहि कमाइ छलहुँ हेँ, तहिया हमरा संग रहथि और उनके कृपा छनि जे आइ हम जे किछो छी। शुरू ओतऽसँ भेल रहै, ओहि जगहसँ फेरी भेलै, फेरी भेलै, फेरी भेलै, ओ गाड़ी छै पहिलेवला। तऽ ई सबटा एहि दुआरे कहलहुँ हेँ कियाकि देखियौ बहुत यूथ एहिसँ एकरा सही पॉजिटिव वेमे सेहो लै छियै जे जर्नी जे छै से एना होइ छै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और आइ छै विश्वकर्मा पूजा और हमरा लिए विश्वकर्मा पूजा बहुत इम्पोर्टेंट छै एहि दुआरे कि हम शुरू केने रही बॉडी बिल्डिंग। तऽ बॉडी बिल्डिंग जे केओ करै छी तऽ ओ लोहेसँ शुरू होइ छै, ओहीसँ शुरू भेलै, ओहीसँ जे किछो छी आइ ओही दुआरे छी, बॉडीए बिल्डिंगसँ शुरुआत भेल रहै। तऽ चलू अपन जिम सबमे पूजा करबाक छै, गाड़ी सबके पूजा हेतै, सबटा करैके छै कियाकि विश्वकर्मा जी छथिन तऽ लोहाके जे किछो छै ओकर पूजा हेबाक चाही। आइ सबटा घिनायल छै, सबके पूजा करैके छै, सबके धोआबऽ पड़तै कियाकि टोटल घिना गेल छै, सब गाड़ी सबके घिनायल छै। देखै छियै केना केना होइ छै सबटा से। एकरो साफ सुथरा भेनाइ शुरू नहि यौ। ट्रैक्टरो धोआ गेल, ट्रैक्टर नहि धोएल ने, नहि धोएलै एखन। सबके ई चमकऽ लागल तैयो। ट्रैक्टर कहाँ धोएल यौ, टायर गंदा है एखन, धो ट्रैक्टर के। तकर बाद एकरा धो लिअ, तकर बाद हमर प्रेशर वाला लगैयो ने, तहन ने सब गाड़ी घिनायल छै, सबटा धोएतै। बाकी दिन अहाँ भले कतहु धोआ वाली गाड़ी, लेकिन विश्वकर्मा पूजा दिन अपने करू, विश्वकर्मा पूजामे बेसी बढ़िआँ छै। तऽ हम अपन वाला गाड़ी तऽ खास कऽ अपने धोइ छियै। देखियौ एखन तऽ कनि छै और आइके दिन करबाके चाही। तऽ बस सबटाके अपनेसँ धोलहुँ हेँ और लाइनमे लगा देलियै। चलू देखबै छी कियाकि सबके धो देलियै, लगा देलियै। देखै छियै अहाँ सबके आशीर्वाद प्यार रहतै तऽ ई कलेक्शन आओर बढ़तै कियाकि शुरू ओतऽसँ भेल रहै, ओहि जगहसँ फेरी भेलै, फेरी भेलै, फेरी भेलै, ओ गाड़ी छै पहिलेवला। तऽ ई सबटा एहि दुआरे कहलहुँ हेँ कियाकि देखियौ बहुत यूथ एहिसँ एकरा सही पॉजिटिव वेमे सेहो लै छियै जे जर्नी जे छै से एना होइ छै सफर। विश्वकर्मा हमरा ओनाहो बहुत धारै छथि। एतऽसँ शुरू भेल रहै साइकिलसँ, फेर हम पल्सर लेने रहियै, फेर ई बुलेट लेलियै, फेर ई लेलियै। और कहबे केलहुँ जे एखन ऊपरवलाके आशीर्वाद रहतै, अहाँ सबक प्यार रहतै, आशीर्वाद रहतै, तहन बहुत चीज एनाइ बाँकी छै। विश्वकर्मा पूजा छै आइ, तऽ हमरा लेल विश्वकर्मा बाबा विश्वकर्मा बहुत बेसी महत्व राखै छथि। कहि सकै छी तऽ कोनो देवी देवतासँ बेसी महत्व राखै छथि। आब पूछब किए? कियाकि हम जे किछो छी तऽ सबसँ पहिले हम बॉडी बिल्डिंगसँ लोक हमरा चिन्हलक या हमरा 1 रुपैआके उपार्जन शुरू भेल। तऽ बॉडी बिल्डिंग जे छलै, हम घर पर अहाँके लोहा लक्कड़के बनाकऽ ओतहिसँ शुरुआत केने छी। तऽ लोहा लक्कड़के जे छै, लोहा लकड़ी ई सबके बनाकऽ, तऽ अहाँ बुझि जइयौ जे विश्वकर्मा हमरा जहन हम जीरो रही, किछु नहि रही, एक आदमी नहि जनै छलै, 1 रुपैआ नहि कमाइ छलहुँ हेँ, तहिया हमरा संग रहत। आओर उनके कृपा छनि जे आइ हम जे किछो छी, चाहे हमर कोनो काज अइ, अखनो हम जे गाड़ीमे बैसल छी ओ विश्वकर्मेमे छथिन, विश्वकर्मे देवता भेलखिन, विश्वकर्मा भगवान भेलखिन। तऽ कुल मिलाकऽ अगर हमर जीवनीमे कोनो चीजके अगर महत्व छै सबसँ बेसी, तऽ ओ छै लोहाके बाबा विश्वकर्माके। अखनो हम बॉडी बिल्डिंग करै छी, अहाँ सब जनै छी, तऽ हर चीज लोहाके रहै छै ओहिमे। ई जे हमर देह तराशल अइ, जे देह बनायल अइ, ओहोके पाछू लोहा छै। हम जे पाइ कमाइ छी ओहोके पाछू लोहा छै। हम जे आगाँ किछु सोचि रहल छी ओहोमे लोहाके बहुत बेसी इस्तेमाल हेतै। तऽ कुल मिलाकऽ इएह कहऽ चाहब जे विश्वकर्मा जकरा धरि गेलखिन, चाहे कोइ हुए, तऽ ओकरा राजा बना दै छथिन। तऽ आब देखियौ विश्वकर्मा बाबा हमरा पर कते कृपा आओर बनबै छथिन। आओर सब गोटाके विश्वकर्मा पूजाके बहुत बहुत बधाई।